नमस्कार। अखन ई हमर यूट्यूब चैनल बहुत नया छै, लेकिन अहाँ सबक सोझा एक मुद्दा लऽ के आयल छी। मुद्दा ई छै जे अपना मिथिला, जखने मिथिलाके नाम अबै छै तऽ हमरा दिमागमे इएह अबैए जे मिथिला मतलब संस्कार। जबकि अहाँ दोसर हम किनको शिकायत नहि करबै, तैयो बहुत सारा भाषा छै जाहिमे अहाँके गीतमे अश्लीलता, ओकर डबल मीनिंग निकलै छै, ट्रिपल मीनिंग निकलै छै, जे अपना सबमे एखन ओहन नहि अइ। तैयो कनि कनिक देख रहल छी जे एखन शुरुआत भऽ रहल अइ सब चीजके, जे अपना सब समाजके लेल ई उचित नहि छै। अपना सब समाजमे हमर बहिन हुए, बेटी हुए या कोनो महिला पुरुष जे केओ गोटा छथिन, ओ अश्लीलताके उजागर करना, देखाना, ओहिसँ देख कऽ दोसरोके मोनमे हेतै जे हमहूँ करी, तऽ ईसभ चीज नहि होबाक चाही। किएकि जे अपन मिथिला मतलब संस्कार छै। अपना संस्कारमे आइयो देखै छियै जे संस्कृति हरेक चीजमे, पढ़ाइके मामलेमे हुए चाहे बहुत चीजमे, हमसब आगाँ छियै। लेकिन आइयो हमसब गलत चीज नहि, ओहिमे नहि उतरलैए दोसरके के हिसाबसँ अगर देखल जाय तऽ। तऽ हम ताहि दुआरे अहाँ सबके सोझा एलहुँ जे एहिपर कनिक गपशप कयल जाय, जे हमर विचार सही छै कि नहि सही छै, से तऽ अहीं सब कमेंटमे कहब। जे ठीक छै, अहाँ बम्बई रहू, कलकत्ता रहू, दिल्ली रहू, बिहारमे रहू, झारखण्डमे रहू, कतहु रहू, लेकिन हम जे अपन बच्चाके जतऽ भी पढ़ा रहल छियै, जाहि बीचमे रहि रहल छियै, जाहि समाज, ओहिठामके जे सामाजिकता छै, ओहिमे हमर बाल बच्चा केकरासँ